नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। बीतल किछु दिन से बढ़ल ठंडी आ शीतलहर से मधेश के जनजीवन कष्टकर बनल। वृद्ध वृद्धा, बाल बच्चा आ मजदूर सबसे बेसी प्रभावित। नेपाल तराई इंजीनियर समाज त्रिभुवन विश्वविद्यालय के पुलचोक इंजीनियरिंग संस्थान के शाखा प्रदेश 2 में खोलऽ केलक माग। राष्ट्रीय सभा सदस्य बिरखेश चंद्रलाल विविधतापूर्ण राष्ट्रीय सम्मान के लेल सत्ता पक्ष आ विपक्षी दल बीच सहकार्य भेनाइ कोनो आश्चर्यजनक बात नहीं रहल टिप्पणी केलनि। नेपाल में ऑनलाइन पत्रकारिता के विश्वसनीयता घटित केला सँ सरोकार वाला सबके चिंता। आ भारतक संसद अनन्य नागरिकता संबंधी कानून में मुस्लिम समुदाय के धार्मिक रूप से विभेद करैत एला पर जारी आंदोलन में 3 गोटे के जान गेल। अब समाचार विस्तार से। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत झापा के बिरता मोड़ सड़क खंड में आइ भिनसर बस के ठक्कर से एक गोटे के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में इलाम घर भऽ कऽ कनकाई नगरपालिका 3 लक्ष्मीपुर रहैत आयल 56 बरखक होमनाथ ढुंगेल रहल बताओल गेल अछि। हुनका ना 4 ख 61 16 नंबर के बस ठक्कर देने छल। ठक्कर से गंभीर घायल भेल ढुंगेल के इलाज के लेल अस्पताल ल जाइत काल रस्ते में जान गेल ट्रैफिक प्रहरी कार्यालय झापा जनौलक अछि। ढुंगेल बिरतामोड़ स्थित कृषि थोक बाजार में सिक्योरिटी गार्ड के काज करैत आबि रहल छल। बीतल किछु दिन से बढ़ल ठंडी आ शीतलहर से मधेश के जनजीवन कष्टकर बनैत जा रहल अछि। शीतलहर से वृद्ध वृद्धा, बाल बच्चा आ मजदूर सबसे बेसी प्रभावित बनल अछि। भोरे से लगैत आयल ध्वनि सहितक ठंडा हवा के कारण बाजार तथा सार्वजनिक स्थल में चहल पहल कम होइत गेल अछि। भिनसरे काज में जायवाला मजदूर सब सेहो समस्या में पड़ल अछि। बेसी ठंडी के कारण विद्यालय में सेहो कम बाल बच्चा सब उपस्थित होबऽ लागल अछि। बीतल शुक्र दिन आ शनि दिन पानि पड़ला के बाद लगातार शीतलहर आ ठंडा हवा चलि रहल अछि। सर्वसाधारण ठंडी से बचबाक लेल ठाम ठाम में आगि तापि कऽ अपन समय व्यतीत कर रहल छथि। आगि तापक के व्यवस्था कर स्थानीय तह सहित सरकार संग ओ सब मांग कर रहल छथि। ठंडी के कारण सर्दी, खोकी, निमोनिया, पेटझड़ी, दम लगायत बीमारी सब बढ़ि रहल आ अस्पताल में समेत बीमार सबके संख्या बढ़ि रहल अस्पताल सब जनौलक अछि। मधेश में ठंडी बढ़ला संगे पर्सा के बिन्दवासिनी गाउँपालिका जेहन अंतर्गत रहल सामुदायिक विद्यालय सब एक सप्ताह के लेल बंद कयल गेल अछि। बीतल मंगल दिन से लगातार ठंडा बढ़ैत गेला के बाद बिन्दवासिनी गाउँपालिका अंतर्गत रहल सामुदायिक विद्यालय सब में छुट्टी देल गेल अछि। ठंडी से पठन पाठन में समस्या भेला से एक सप्ताह के लेल विद्यालय बंद कयल गेल गाउँपालिका प्रमुख श्रीलाल शाह जानकारी देलनि। देशे भरि में कुल 24 टा प्रहरी उपरीक्षक अर्थात एसपी के सरुआ भेल अछि। धनुषाक प्रहरी उपरीक्षक एसपी शेखर खनाल के प्रहरी प्रधान कार्यालय में सरुआ कयल गेल अछि। धनुषाक नया प्रहरी उपरीक्षक एसपी के रूप में रमेश कुमार बस्नेत आयल छथि। प्रहरी महानिरीक्षक शुक्रदिन बैसल बैसार 24 प्रहरी उपरीक्षक सबके सरुआ करबाक निर्णय केने अछि। पूस महीनाक तलब भत्ता सेहो सरुआ भेल दरबंदी से पयबाक अनुसार हुनका सभक सरुआ भेल प्रहरी प्रधान कार्यालय मानव स्रोत एवं प्रशासन विभाग जनौलक अछि। नेपाल तराई इंजीनियर्स समाज त्रिभुवन विश्वविद्यालय के पुलचोक इंजीनियरिंग संस्थान के शाखा प्रदेश नंबर 2 में समेत खोलऽ के मांग केलक अछि। शुक्र दिन जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन के आयोजना कऽ समाज शनि दिन जनकपुर धाम में प्रदेश सरकार आ सांसद सब तथा सब राजनीतिक दल के नेता सबके सहभागिता में एकटा सम्मेलन के आयोजना कऽ प्रदेश 2 में पुलचौक के शाखा के रूप में इंजीनियरिंग कॉलेज स्थापना करबाक चाही, ओहिके लेल प्रयास आ पहलकदमी लेबऽ के लेल सम्मेलन के आयोजन कयल गेल बतौलनि। इंजीनियर समाज के तरफ से जे काल्हि गोष्ठी होबऽ जा रहल छै 11 बजे से 2 बजे मसाला कॉटेज में, एकर मेन थीम छै अहाँके जे पुलचौक इंजीनियरिंग कैंपस के ब्रांच प्रोविंस नंबर 2 में होबऽ पड़लै, जे सब प्रदेश में छै, जे जते जनता छै जे एहिठाम पढ़ाबऽ चाहै छै ओकरा सबके बाहर नहि जाय पड़तै, काठमाण्डू नहि जाय पड़तै आ एहिठाम बैस कऽ सबके शिक्षामे पहुँच हेतै, खास कऽ कऽ क्वालिटी शिक्षा। ओहि वर्कशॉपमे केंद्र आ प्रोविंस दुनू मिल कऽ अहाँके देश भरके इंजीनियर सब वरिष्ठ लोक सब आबि कऽ काल्हि कार्यशाला। मुख्यमंत्री मंत्री सब सहित सब दलक प्रदेश अगुवा नेता सभक सहभागिता में होबय जा रहल गोष्ठी सँ प्रदेश में एहि कॉलेज के स्थापना करबाक लेल आधिकारिक रूप में मांग करबाक आ आवश्यक पहलकदमी के लेल अभियान समेत संचालन होबय सकबाक बताओल गेल अछि। एहिठाम ठेरा में हम अपना गाँवे में 36 बीघा जमीन छै। जमीन के तो ओहिके लेल समस्या हमसब नहीं छै। निर्णय 4000 करबा बीघा के देलियै। अपना सबके। हाँ, निर्णय करबा देलियै, तब कहलकै जे नहि ओ तऽ ओ सब प्रक्रिया पूरा छलै, मात्रे प्रचंड सबके दबावसँ नाम चेंज भेलै। एके बेर एहि बेर भरनो लऽ लेलकै अथीमे चितौनमे, एहि बेरसँ ओ सब अखन भरना लऽ लेलकै, जगह नहि भेटल छै, कहै छै नहि हेतै तऽ हमसब होटल भाड़ा लऽ कऽ चलायब। नहि तऽ कोनो स्कूलेमे चलाउ। शुरुआत तऽ करऽ पड़लै, तऽ एतऽ के एक हिसाबसँ एगो चलि गेल अपन। इंजीनियरिंग संकाय दिस तराई मधेश के युवा सभक अत्याधिक आकर्षण रहलो पर प्रदेश में अध्ययन करबाक लेल सरकार के आधिकारिक कॉलेज नहि भेनाइ दुखद रहल समाज प्रदेश नंबर 2 के उपाध्यक्ष गौरी पंडित के कहब छलनि। पत्रकार सम्मेलन में सरकारी तथा गैर सरकारी संस्था सब में कार्यरत इंजीनियर सभक सहभागिता छल। साथे तराई इंजीनियर्स नेपाल तराई इंजीनियर समाज के केंद्रीय समिति से लऽ प्रदेश समिति के पदाधिकारी आ सदस्य सबके समेत सहभागिता छलनि। प्रतिनिधि सभा खाली रहल सभामुख चयन प्रक्रिया एक सप्ताह बाद मात्र आरम्भ हेबाक सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक संसदीय दलक नेता देव गुरुङ बतौलनि अछि। प्रतिनिधि सभा बैसार से बाहर हेबाक क्रम में समाचारदाता सब संगे बातचीत करैत सचेतक गुरुङ 11 गते बैसबाक संसद बैसार सभामुख चयन प्रक्रिया शुरू करबाक बतौलनि। सभामुख आ उपसभामुख अलग अलग दल आ अलग अलग लिंग के होबल चाही के संविधान में रहल प्रावधान अनुसार सब दल सब संगे सहमति खोज पड़लासँ प्रक्रिया किछु विलम्ब भेल ओ धारणा रखने छलनि। अब 11 गतेबाट निर्वाचनको प्रक्रिया सुरु। अब यो चाहिँ अब यो सबैको सहमति खोज्नुपर्छ, किन भन्दाखेरि वैधानिक पाटोलाई पनि हेर्नुपर्छ। वैधानिक पाटोलाई हेर्दाखेरि चाहिँ अब दुईटा फरक फरक दलको चाहिँ सभामुख उपसभामुख हुनुपर्ने प्रावधान छ, दुईटा फरक लिङ्गको हुनुपर्ने भन्ने प्रावधान छ। त्यसको लागि दलहरू बिचमा सहमति पुग्नुपर्ने अवस्था भएको चाहिँ थोरै टाइम चाहिँ लिन सक्छ भन्ने अन्दाजले चाहिँ गहिरो मर्म र भावको साथ नै त्यहाँ प्रस्तुत भएका छन्। एम्हर समाजवादी पार्टीक नेता डाक्टर बाबूराम भट्टराई सभामुख में अपन पार्टी के कोनो दाबी नहीं रहल बतौलनि। सुविधाजनक 2/3 के सरकार मनचाहा निर्णय कर सकबाक कहैतो सभामुख आ उपसभामुख में अपन दल के कोनो दाबी नहीं रहल बतौलनि। होइन, हाम्रो कुनै त्यस्तो दाबी छैन। यो सरकारको बहुमत प्राप्त सुविधाजनक बहुमत प्राप्त सरकार भएको हुनाले उहाँहरूले जे चाहनुहुन्छ त्यही हुन्छ। होइन, हाम्रो दाबी छैन। अब त्यो कुराकानी भएछ भन्ने बेग्लै कुरा हो। अहिलेसम्म हाम्रो कुनैमा पनि आउँदैन। निवर्तमान सभामुख कृष्ण बहादुर महरा के यौन दुर्व्यवहार के आरोप लगला बाद ओ पद से राजीनामा देने छल। महरा के राजीनामा संगे सभामुख पद खाली अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय समिति बैसार पुस 10 गते धरि के लेल स्थगित भेल अछि। बैसार पुस 10 गते दोपहर 1 बजे बैसबाक तय करैत स्थगित भेल कांग्रेस केन्द्रीय कार्यालय मुख्य सचिव कृष्ण पौडेल जानकारी देलनि। बीतल बृहस्पति दिन सभापति देउबा विभाग 28 से बढ़ाकऽ 41 पहुँचेबाक, भातृ संस्था नेपाल तरुण दल नेपाल विद्यार्थी संघ के पूर्णता देबाक लगायत एजेंडा परामर्श के लेल केन्द्रीय कार्य समिति में पेश केने छल। बीतल सावन में बैसल केन्द्रीय समिति के बैसार कार्तिक भीतर पार्टी के सब निकाय में समायोजन के काज पूरा हेबाक आ अगहन भीतर 14 महाधिवेशन के कार्यतालिका अनबाक निर्णय केने छल। मुदा सभापति देउबा एखन महाधिवेशन के कार्यतालिका आन विलम्ब केने कहैत पौडेल पक्ष बैसार बहिष्कार करैत आबि रहल अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद विविधतापूर्ण राष्ट्रिय सम्मान के लेल सत्तापक्ष आ विपक्षी दल बीच सहकार्य भेनाइ कोनो आश्चर्यजनक बात नहि रहल राष्ट्रिय सभा सदस्य वृखेश चन्द्रलाल के कहब। नेपाल में ऑनलाइन पत्रकारिता के विश्वसनीयता घटित गेल कहैत सरकारवाला से चिंता व्यक्त। आ भारतक संसद अन्य नागरिकता संबंधी कानून में मुस्लिम समुदाय के धार्मिक रूप से विभेद केने कहैत जारी आंदोलन में 3 गोटे के जान गेल। राष्ट्रिय सभा सदस्य वृखेश चन्द्रलाल विविधतापूर्ण राष्ट्रिय सम्मान के लेल सत्तापक्ष आ विपक्षी दल बीच सहकार्य भेनाइ कोनो आश्चर्यजनक बात नहि भेल धारणा रखलेने अछि। राष्ट्रिय सभाक 5म अधिवेशन में ओ निर्वाचन आ पार्टी के एजेंडा फरक बात भेलासँ नीक बात के लेल सत्तापक्ष आ विपक्षी दल बीच सहकार्य होबऽ लागल प्रति कोनो आश्चर्य के बात नहि रहल दावी कयलनि। संहिता के कार्यान्वयन राष्ट्रिय सहमति आ समाधान तथा विविधतापूर्ण राष्ट्रिय सम्मान के लेल सहकार्य भेनाइ राजनीतिक आचरण भेल ओ स्पष्ट कयलनि। एहिसँ पहिने राष्ट्रिय सभा सदस्य सुरेन्द्र राज पाण्डे सत्तापक्ष आ विपक्षी दल निर्वाचन में गठबंधन बनाकऽ जायब राजनीतिक चरित्र से बाहर के बात भेल बतौलनि। राष्ट्रिय सभा निर्वाचन में राष्ट्रिय जनता पार्टी संग चुनावी गठबंधन केने अछि। रचनाको प्रतिनिधित्व मजबुतीको बलो र स्वशासन तथा समावेशिताको कार्यान्वयनको जिम्मेवारी भएको यस सदनको भूमिका भविष्यको नेपालको निर्माणको दिशामा अत्यन्त महत्त्वपूर्ण छ। राज्य शक्तिको बाँडफाँड अनुसार शासन प्रणालीको कार्यान्वयनले मात्र एकटा फरक प्रसंग में लाल राज्य शक्ति के भागवंडा अनुसार शासन प्रणाली के कार्यान्वयन से मात्रै सुशासन के स्थापना हेबाक बतबैत हो समावेशी चरित्र के आधार में विविध पूर्ण राष्ट्रीयता के जग मजबूत हेबाक बात में कोनो विवाद नहीं रहल बतौलनि। संविधान संशोधन के मुद्दा एखनो अपन दल जीविते रखने स्मरण करबैतो प्रदेश आ स्थानीय तह के दिस सँ संघीय सरकार ऊपर निगरानी केनाइ सदन के मुख्य जिम्मेवारी रहल धारणा रखलनि। राष्ट्रीय सभा सदस्य दीनानाथ शर्मा सरकार अपन 2 वर्षक कार्यकाल में जनता के चेहरा में नया हर्ष अनने बतौलनि अछि। शुक्र दिन बैसल राष्ट्रीय सभा के बैसार में शर्मा देश आर्थिक समृद्धि के यात्रा में आगा बढ़ल बतबैत भौतिक संरचना सभक निर्माण के संदर्भ में सरकार महत्वपूर्ण सफलता हासिल केले दावी केलनि। एकटा फरक प्रसंग में शर्मा विभिन्न समिति में होबयवला विधेयक ऊपर के परामर्श में संबंधित मंत्री सब सहभागी नहि हेबाक उपराग आयल बतौलनि। समितिक सभापति सब अपन विधेयक सबके आगा बढ़ाबऽ महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केलो पर संबंधित मंत्री सब परामर्श में सहभागी नहि भेला सँ विधेयक तदारुकताक संग आगाड़ी बढ़ाबऽ समस्या भऽ रहल हुनक कहब छलनि। सन्दर्भमा भएका प्रगतिहरू हेर्दा हामीलाई धेरै खुसी लागेको छ। चाहे त्यो भैरवा विमानस्थलको कुरा होस्, चाहे पोखरा विमानस्थलको कुरा होस्, चाहे अरू यस प्रकारका चाहिँ राष्ट्रिय गौरवका महत्त्वपूर्ण चाहिँ योजनाको सन्दर्भमा होस्, कामहरू यो सरकारले प्रधानमन्त्रीज्यूको निर्देशनमा दृढतापूर्वक चाहिँ अगाडि बढ्नुपर्छ, बढाउनुपर्छ भन्ने जुन एउटा चाहिँ सङ्कल्प छ, त्यो सङ्कल्प साथ अगाडि बढेको छ र नेपाली विज्ञहरूले, नेपाली विशेषज्ञहरूले, नेपालीहरूकै चाहिँ दिमागले सबभन्दा ठुला योजनाहरू सम्पन्न गर्न सकिन्छ भन्ने विश्वास लागेको छ। राष्ट्रिय सभाक 5औं अधिवेशन पहिल दिन ओ एहि अधिवेशन से किछु सांसद सब विदा भ गेला सँ दुख लागल बतबैत नया सदस्य सब अयला सँ राष्ट्रिय सभा के गरिमा उच्च राख और बौद्धिक अनुभवी व्यक्ति आन राजनीतिक दल सबके आग्रह केने छलनि। नेपाली कांग्रेस संविधान सरह आनल गेल सम्पूर्ण विधेयक फिर्ता ल जाए सरकार के चेतावनी देलक अछि। नेपाली कांग्रेस संविधान सरह आनल गेल सम्पूर्ण विधेयक फिर्ता ल जाए सरकार के चेतावनी देलक। संघीय संसद के अधिवेशन प्रारंभ भेल दिन राष्ट्रिय सभाक बैसार में नेपाली कांग्रेस राष्ट्रिय सभा संसदीय दलक नेता सुरेन्द्र पाण्डे संविधान विपरीत विधेयक आनबाक काज नहि कर सरकार के चेतावनी देलनि। ओ संविधान विपरीत आनल गेल सब विधेयक के फिर्ता ल क अनुकूल बनाक मात्रै संसद में विधेयक पेश कर आग्रह केलनि। कि यी विधेयकहरू नेपालको संविधानको भावना र मर्मको अनुकूल छैन, यसका बरखिलाफ छन्, त्यसलाई यसलाई फिर्ता लिइयोस्। कि यस्ता विधेयकहरूलाई तपाईहरूले फिर्ता लिएर त्यसलाई संविधान अनुकूल बनाएर प्रस्तुत गर्नको लागि चाहिँ नि म फेरि अनुरोध पनि गर्न चाहन्छु। सरकार प्रतिपक्ष के निषेध करबाक मनसाय के संग संवैधानिक परिषद के काम कर्तव्य अधिकार के विषय में संशोधन कर बनल विधेयक अन्य कहतो विरोध जरौने छलनि। ओ अपन भूमि फिर्ता अनबाक संबंध में भेल प्रयास के विषय में सदन के जानकारी कराबऽ प्रधानमंत्री संग माग केलनि अछि। राष्ट्रिय सभा सदस्य प्रमिला कुमारी विभिन्न आयोग में भ रहल राजनीतिक नियुक्ति सब में सरकार समानुपातिक सिद्धांत के नीति अवलंबन कर नहीं सकल आरोप लगौलनि। राष्ट्रिय सभा में वो संवैधानिक आयोग, कूटनीतिक आयोग आ विभिन्न राजनीतिक नियुक्ति सब में समानुपातिक सिद्धांत के नीति अनुसार प्रतिनिधित्व कराबऽ सरकार कोनो प्रयास नहीं केने देखल गेल आरोप लगौलनि। संविधान संशोधन के विषय में सरकार संग समाजवादी पार्टी केने सहमति के पालना भेनाइ जरूरी रहल बतबैतो 5औं अधिवेशन में संविधान संशोधन के विषय के प्राथमिकता मिलबाक विश्वास व्यक्त केने छलनि। नेपाल सरकारले समाजवादी पार्टीसँग गरेको संविधान संशोधन सम्बन्धी सम्झौताले यस 5औं अधिवेशनमा निश्चित रूपले प्राथमिकता पाउनेछ। शून्य समय र विशेष समयमा यस सभामा उठेका आवाज अथवा जिज्ञासाहरूको कहिले पनि समुचित सम्बोधन नभएकोले यस अधिवेशनमा निश्चित रूपले हुनेछ। सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू एवं मान्य ओ शून्य समय आ विशेष समय में उठल जिज्ञासा सभक कहियो समुचित संबोधन नहीं भेल बतौलनि। प्रधानमंत्री आ मंत्री सब संग होबयवला प्रश्नोत्तर कार्यक्रम में राष्ट्रिय सभा में शुरू नहीं भेल 5औं अधिवेशन से शुरू कयल जयबाक चाही हुनक माग छलनि। सांसद प्रमिला कुमारी मधेश में शीतलहर के कारण विपन्न परिवार के बचक कठिनाई भेला सँ राज्य से कयल जायवला व्यवस्था हरसंभव जल्दी मिलाबऽ माग केने छलनि। ओ प्रदेश सबके अधिकार सम्पन्न बनाबऽ, बीतल वर्ष में देखल गेल कमी कमजोरी के हटाबऽ, समृद्ध नेपाल खुशी नेपाली बनाबऽ सेहो सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। लोकसेवा आयोगक अध्यक्ष उमेश प्रसाद मैनाली आयोग के विनियोजित बजेट खर्च कर स्वतंत्र अधिकार देबऽ पड़त बतौलनि अछि। राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के शुक्र दिन के बैसार में लोकसेवा आयोग संबंधी कानून के संशोधन एकीकरण कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में अध्यक्ष मैनाली आयोग परीक्षा संचालन के निमित्त पेबाक विनियोजित बजेट स्वतंत्र रूप में खर्च कर पाओल जेबाक व्यवस्था होबऽ पड़त धारणा रखलनि। विधेयक के दफा 47 में नेपाल सरकार आयोग के लेल बजेट छुट्यौने रकम प्रचलित कानून बमोजिब आयोग खर्च कर रहल गेल कहैत एहि के सुधार कर मांग केलनि। ओ आयोग छोट खर्च कर सेहो अर्थ मंत्रालय के स्वीकृति लेबऽ पड़यवला अवस्था एलासँ दफा 47 में लिखल विषय सुधार कयल जेबाक चाही धारणा रखलनि। अध्यक्ष मैनाली आयोग के खर्च संबंधी विकल्प खुला कऽ विधेयक में लोकसेवा परीक्षा संबंधी खर्च मात्रे करबाक उल्लेख कर सकबाक बतौलनि। समिति में रहल कांग्रेस सांसद सब एहिसँ पहिने संशोधन प्रस्ताव रखैत विनियोजित रकम आयोग निर्धारण केला बमोजिम खर्च कर सकबाक व्यवस्था होबऽ पड़त बतौने छलनि। प्रतिनिधि सभाक शिक्षा तथा स्वास्थ्य समिति के बैसार अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी के परिभाषा की हेबाक विषय में बात नहि मिललासँ असमंजस में पड़ल अछि। अंतर्राष्ट्रीय खेल में सहभागी भऽ कऽ पदक हासिल केने खिलाड़ी के मात्रे अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी कहनाइ वा सहभागी होयवला सबके अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी के मान्यता देबाक चाही विषय में बात नहि मिललासँ बैसार और विस्तार होइत जा रहल अछि। अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी के परिभाषा के विषय में शुक्र दिन सेहो बात नहि मिललासँ समितिक सभापति जयपुरी घरती युवा तथा खेलकूद मंत्रालय के और गृह कार्य कऽ आबऽ निर्देशन देलक अछि। बैसार में सांसद गगन थापा नेपाली छनौट गगन थापा खिलाड़ी छनौट करैत समय अंतर्राष्ट्रीय खेल में सहभागी भेल खिलाड़ी कहि कऽ छनौट करबाक मुदा कोनो पदक नहि अनला पर अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी नहि रहल कह नहि मिलबाक बतौने छलनि। सांसद लोकनि सरकार यातायात व्यवसायी के नियंत्रण में भेलासँ सवारी दुर्घटना बढ़ल बतौलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के विकास तथा प्रविधि समिति के शुक्र दिन बैसार में सांसद महेंद्र राय यादव सरकार के नियंत्रण में यातायात व्यवसायी भेनाइ बदला सरकारे व्यवसायी के नियंत्रण में भेलासँ सवारी साधन के दुर्घटना बढ़ैत गेल धारणा रखलनि। ओ व्यवसायी सभक प्रभाव में पड़ि कऽ सरकार सवारी साधन दुर्घटना न्यूनीकरण के लेल काज कर नहि सकल बतौलनि। सकिन्छ कि सक्दैन यो समितिले के हामीले त्यो दृष्टिकोण बनाउने, त्यसकारणले यो मलाई चाहिँ यो मूल समस्या यहाँ पनि सदस्यज्यूहरू। तहिना सांसद गणेश कुमार पहाड़ी लंबा दूरी में एकैटा चालक के सवारी साधन चलाबऽ देलासँ समेत दुर्घटना बढ़ल बतौलनि। एम्हर समितिक सभापति तथा सांसद कल्याणी कुमारी खड्का समिति देने निर्देशनसँ भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय कार्यान्वयन में चाँखि नहि देने आरोप लगौने छलनि। सांसद सब मंत्रालय मानवीय आ यांत्रिक कारणसँ दुर्घटना बढ़ल कहि तथ्यांक के जम्मा कऽ कऽ बैसबाक काज मात्र केने बतौलक अछि। सभापति खड्का सड़क के क्षेत्र में काज करऽवला सब निकाय तथा सब तह के सरकार संग समन्वय कऽ कऽ सड़क दुर्घटना न्यूनीकरण के लेल काज करऽ मंत्रालय के निर्देशन सेहो देलनि अछि। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय के सचिव देवेंद्र कार्की सड़क दुर्घटना न्यूनीकरण कर मंत्रालय असगरे के प्रयास नहि हेबाक बतौलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के विकास तथा प्रविधि समिति के शुक्र दिन बैसार में मंत्रालय के सचिव कार्की सड़क क्षेत्र में मंत्रालय संगे प्रदेश सरकार तथा स्थानीय सरकार सेहो काज कर रहलासँ सड़क दुर्घटना न्यूनीकरण के लेल सब पक्ष के समन्वय आवश्यक रहल बतौलनि। ओ देशभरि में 80,000 किलोमीटर से बेसी सड़क रहल में भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय अंतर्गत 12,000 किलोमीटर सड़क रहलासँ मंत्रालय असगरे सड़क दुर्घटना कम कर नहि सकबाक धारणा रखलनि। महानगरीय ट्रैफिक प्रहरी महाशाखा प्रमुख तथा प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक भीम ढकाल सड़क के क्षमता से बेसी सवारी साधन संचालन में एलासँ दुर्घटना बढ़ल बतौलनि। आर्थिक वर्ष 2075-76 में सड़क दुर्घटना के संख्या बढ़िकऽ 13,366 पहुँचल अछि। तेना दुर्घटना में मृत्यु भेनिहार के संख्या 2,789 पहुँचल अछि। अपन न्यूज में फिर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्राम के बाद नेपाल में ऑनलाइन पत्रकारिता के विश्वसनीयता घटित गेल कहैत सरकार वाला सबसँ चिंता व्यक्त। भारतक संसद अनने नागरिकता संबंधी कानून में मुस्लिम समुदाय के धार्मिक रूप से विभेद केने आरोप लगबैत जारी रहल आंदोलन में 3 गोटे के जान गेल। प्रदेश 2 के उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्री राम नरेश राय यादव अर्गेनिक उत्पादन में जोर देवा आग्रह कयलनि अछि। सिराहा के गोलबजार में शुक्र दिन वस्तु तथा सेवा उपभोक्ता संरक्षण महासंघ नेपाल एवं जिला संगठन विस्तार कार्य समिति के आयोजना में शुरू भेल भन्से औषधालय अछि विषय के 2 दिवसीय सचेतनामूलक कार्यक्रम के संबोधन करैत मंत्री यादव एहन सुझाव देलनि अछि। ओ विषादी तरकारी से मानव जीवन में नमहर असर कर रहल कहैत अर्गेनिक खेती दिस अग्रसर होबऽ किसान सबके सुझाव देलनि। हम अहाँ सब समय में विषादी निराकरण कर अग्रसर नहीं भेली तो भविष्य में ऐसा नमहर असर करत आ क्षति हैत हुनक कहब छलनि। मंत्री यादव भान्साघर सबसँ बड़का औषधालय रहल अभियान हरेक पालिका वार्ड में लागू कर आ घर घर में फलफूल के गाछ वृक्ष सब रोप समेत सुझाव देने छलनि। संघीय संसदक शीत अधिवेशन शुरू भेल अछि। शुक्र दिन प्रतिनिधि सभाक बैसार के शुरू में बैसार के अध्यक्षता केने उपसभामुख श्री माया तुम्बा हाम्फे अधिवेशन आह्वान संबंधी राष्ट्रपति कार्यालय से प्राप्त भेल पत्र पढ़ि कऽ सुनौला बाद अधिवेशन औपचारिक रूप में आरंभ भेल अछि। सरकार के सिफारिश में राष्ट्रपति संसद अधिवेशन के आह्वान तथा अंत भेल घोषणा करबाक संवैधानिक व्यवस्था अछि। संविधान के धारा 93 के उपधारा 1 बमोजिम संघीय संसदक दुनू सदन के बैसार आरंभ भेल बेहोरा के राष्ट्रपति कार्यालय से प्राप्त पत्र के उपसभामुख तुम्बा हाम्फे पढ़ि कऽ सुनौने छली। तेना शुक्र दिन राष्ट्रिय सभाक बैसार में सेहो अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना अधिवेशन आह्वान संबंधी राष्ट्रपति कार्यालय से प्राप्त पत्र पढ़ि कऽ सुनौने छलथि। प्रतिनिधि सभाक शुक्र दिन के बैसार विभिन्न समय में निधन भेल 4 गोटे पूर्व सांसद के निधन में शोक प्रस्ताव पारित केलक अछि। नेपाल में ऑनलाइन पत्रकारिताक विश्वसनीयता घटैत गेलासँ सरोकारवाला सब चिंता व्यक्त केलक अछि। ऑनलाइन पत्रकारिताक अवस्था, संभावना, चुनौती विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में सरोकारवाला लोकनि चिंता व्यक्त केलनि अछि। कार्यक्रम में पत्रकारों में श्रेष्ठ मिथ्या आ सनसनीपूर्ण जानकारी दऽ कऽ भ्रम सिर्जना करऽवला ऑनलाइन सभक संख्या बढ़ैत गेल आरोप लगौने छलनि। समाचार स्रोत के रूप में ऑनलाइन प्रयोग केनाइ के संख्या बढ़लो पर समाचार ऊपर के विश्वसनीयता में एखनो पाठक निश्चिंत बनऽ नहि सकल हुनका सबके कहब छलनि। प्रवेश सुवेदी ऑनलाइन के कारण नेपाली यूनिकोड विश्वव्यापी भेलो पर नेपाल में सेहो नेपाल में होस्टिंग के सुविधा नहीं रहला सँ वार्षिक अरबों रुपया बाहर पठाओल जेबाक बाध्यता रहल हुनक कहब छलनि। नेपालक अनुसंधानकर्ता, प्रहरी आ अभियोजनकर्ता सरकारी वकील सबके दोसर राष्ट्रीय सम्मेलन काठमाडौँ में शुरू भेल अछि। अनुसंधानकर्ता, अभियोजनकर्ता सब एकै ठाउँ में जम्मा भऽ कऽ अपराध अनुसंधान आ अभियोजन के विद्यमान अवस्था के समीक्षा कऽ कऽ सुधार करबाक लेल सझिया दृष्टिकोण विकास करबाक तथा कानून के प्रभावकारी कार्यान्वयन करबाक उद्देश्य सहित महान्यायाधिवक्ता के कार्यालय आ प्रहरी प्रधान कार्यालय के संयुक्त आयोजना में सम्मेलन शुरू भेल अछि। सम्मेलन के समुद्घाटन समारोह में प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर झबरा कानून के शासन समाज में न्याय एवं सुव्यवस्था कायम करबाक स्तंभ भेल बतबैत फौजदारी न्याय प्रणाली के प्रभावकारिता के लेल स्वतंत्र, निष्पक्ष, सुदृढ़ एवं सक्षम अनुसंधान आभियोजन अपरिहार्य रहल धारणा रखने छलनि। सम्मेलन में महान्यायाधिवक्ता अग्नि प्रसाद खरेल फौजदारी न्याय प्रणाली आ प्रशासन संग सम्मेलन संबंधित भेल धारणा रखने छलनि। प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनाल प्रहरी आ सरकारी वकील सब संग भेल कानूनी व्यावहारिक अनुभव सबके विश्लेषण सम्मेलन में हेबाक धारणा रखने छलनि। सम्मेलन में नेपाल बार एसोसिएशनक अध्यक्ष चण्डेश्वर श्रेष्ठ निर्दोष व्यक्ति के झूठा मुद्दा में दुख देबाक नियत आ प्रवृत्ति होबऽ के नहि चाही धारणा रखने छलनि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के सचिव दीपक सुवेदी सूचना प्रविधि के क्षेत्र में विकास नहीं भेला पर और क्षेत्र में प्रगति कर नहीं सकबाक बतौलनि। आईसीटी स्टार्टअप एंड इनोवेशन मेला के उद्घाटन सत्र में सचिव सुवेदी डिजिटल नेपाल के अभियान सेहो एहि लेल भेल धारणा रखलनि अछि। ओ कृषि, स्वास्थ्य, शिक्षा, ऊर्जा, पर्यटन तथा वित्त क्षेत्र में डिजिटल नेपाल के तरीका अनुसार काज भऽ रहल कहैत सूचना प्रविधि के क्षेत्र में काज करऽवला संस्था सबके भूमिका सशक्त होबऽ चाही आवश्यक रहल धारणा रखने छलनि। डिजिटल नेपाल बनेबाक नेपाल सरकार के अभियान के साथ देबऽ मेला के आयोजना कयल गेल कार्यक्रम संयोजक राजन लम्साल जानकारी देने छलनि। धनुषा जिल्लाक नगरायण नगरपालिका विशेष सरसफाई अभियान आगा बढौलक अछि। हामी सबैको जिम्मेवारी सरसफाई अभियान स्वच्छ सफा र हरियो नगरायण नगर नगरायण मूल नारा सहित एखन विभिन्न वार्ड सबमे रहल विद्यालय सबसँ अभियान के शुरुआत कयल गेल अछि। एखन धरि नगरपालिका नगर क्षेत्र में रहल 4टा सामुदायिक विद्यालय सबसँ ई अभियान के शुरुआत कऽ चुकल नगरपालिका के प्रमुख परमेश्वर यादव जानकारी देलनि। अपना अपना जगह से जतेक उपस्थित छै एहिमे सबके हम ई अनुरोध करब जे नगरायण नगरपालिका के सफा बनबऽ के लिए हमरा सबके दायित्व, एक आदमी से नहीं भऽ सकै छै और एकटा एकटा अभियाने के रूप में एकरा हमरा अहाँके देखऽ पड़त। नगरायण नगरपालिका वार्ड नंबर 8 अकौरा में रहल अखिलेश्वर नाथ आधारभूत प्राथमिक विद्यालय में आइ एहि अभियान अंतर्गत विभिन्न सरकारी निकाय विद्यालय सबके विभिन्न प्रकार के सफाई सामग्री सब प्रदान केनाइ के संगे सफाई सेहो कयल गेल छल। धनुषाक प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कनेल ई विद्यालय तथा ओहि क्षेत्र में रहल सुरक्षा निकाय सबके सफाई के लेल विभिन्न किसिम के सामग्री सब हस्तांतरण केने छल। डिपेंडेंसी बढ़ी, एक तो सामग्री के संदर्भ में अपनत्व भी न हो, बिगड़ जाए कहीं नगर पालिका दूसरा न दे से काम न करो। आज चौथा सप्ताह से खास कर सरसफाई के अभाव में होइत आयल रोग सब के विषय में उपस्थित भेल विद्यार्थी, अभिभावक तथा स्थानीयवासी के जानकारी देबाक कामकाज समेत ओहि अवसर में भेल छल। कार्यक्रम में विभिन्न विद्यालय के शिक्षक, जनकपुर धाम में विशेष सफाई अभियान संचालन करैत आयल अभियंता सब तथा नागरिक समाज के अगुवा सबके सहभागिता छल। आब इंटरनेशनल न्यूज। भारतक संसद अनन्य नागरिकता संबंधी कानून में मुस्लिम समुदाय के धार्मिक रूप से विभेद करैत अयला पर जारी आंदोलन में 3 गोटे के जान गेल अछि। राजधानी नया दिल्ली से प्राप्त समाचार अनुसार एखन धरि आंदोलन के क्रम में 3 गोटे के जान गेल अछि, तेना और सैयो प्रदर्शनकारी पकड़ायल अछि। आंदोलनकारी सब ऊपर प्रहरी प्रहार केने गोली लागि कऽ कर्नाटक में 2 गोटे आ उत्तर प्रदेश में 1 गोटे प्रदर्शनकारी के जान गेल अछि। सरकार विभिन्न क्षेत्र आ प्रदेश में विरोध जुलूस निकालऽ नहि मिलबाक कहैत प्रतिबंध लगौलक अछि। तेना भारतक विभिन्न राज्य में भेल प्रदर्शन में प्रहरी व्यापक धरपकड़ सेहो केलक अछि। आइ सेहो विरोध प्रदर्शन में जारी रहल आ पछिलका किछु दिन एम्हर विरोध प्रदर्शन हिंसात्मक रूप लेने बताओल गेल अछि। भारतक किछु स्थान में कर्फ्यू सेहो लगाओल गेल अछि। विरोध प्रदर्शन लगभग 10टा प्रदेश में जारी रहल अछि। उत्तर प्रदेश, नया दिल्ली के किछु भाग सब में, कर्नाटक, गुजरात, तेलंगाना आ मध्य प्रदेश के अधिकांश नगर सब में विरोध प्रदर्शन करऽ नहि मिलबाक कहैत निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। तहिना बेंगलोर में सरकार कर्फ्यू जारी केलक अछि। अजुका प्रदर्शन के क्रम में राजधानी नया दिल्ली के लाल किला से 1200 से बेसी प्रदर्शनकारी पकड़ायल अछि। प्रतिबंधित स्थान में नागरिक के सार्वजनिक ठाम में जमघट होबऽ नहि देबऽ निषेध समेत कयल गेल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। दोसर संस्करण के Namaste Pokhara premier league PPL T20 cricket प्रतियोगिता अंतर्गत उसका पहिल खेल में बुटबर्ड ब्लास्टर्स एहिसँ पहिने के संस्करण विजेता पोखरा पल्टन के 8 विकेट से पराजित कऽ देलक। पोखरा रंगशाला स्थित क्रिकेट मैदान में टॉस हारि कऽ शुरुआती बैटिंग केने पोखरा पूरा ओवर खेलैत 5 विकेट के क्षति में 121 रन के योगफल तैयार केने छल। प्रतियोगिता में अपन दोसर जीत के खोजी में रहल बुटबल पोखरा देने 122 रन के विजय लक्ष्य 14 ओवर में मात्र 2 विकेट के नुकसानी में पूरा केने छल। प्रतियोगिता में 4 खेल खेल चुकल पोखरा 1 खेल में मात्र जीत हासिल केने अछि। शुरुआती बैट्समैन अफ्ताबुद्दीन अहमद आ शंकर राणा पहिल विकेट के लेल 87 रन के उत्कृष्ट साझेदारी केला बाद बुटबल खेल में सुखद शुरुआत केने छल। अपन अर्धशतक पूरा करबाक क्रम में रशीद खान के बल में कैच आउट होबऽ से पहिने खेल के man of the match Ahmed 46 ball में 12 चौका 2 छक्का सहित 75 रन जोड़ने छल। पोखरा के लेल रविंदर सिंह 42 बॉल में 2 चौका आ 2 छक्का सहित 45 रन में अभिजीत रहित टोली के लेल मध्य स्तर के लक्ष्य प्रस्तुत केने छल। बुटबल के हर्ष टंक अपन 4 ओवर बॉलिंग में जमा 10 रन खर्च कऽ 2 विकेट लेने शिवम सिंह, ललित सिंह भंडारी आ नीतीश थापा सम्मान 1-1 विकेट लेने छल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। बीतल किछु दिन से बढ़ल ठंडी आ शीतलहर से मधेश के जनजीवन कष्टकर बनैत जा रहल। वृद्ध वृद्धा, बाल बच्चा आ मजदूर सबसे बेसी प्रभावित। नेपाल तराई इंजीनियर समाज त्रिभुवन विश्वविद्यालय के पुलचौक इंजीनियरिंग संस्थान के शाखा प्रदेश 2 में खोलऽ केलक मांग। विविधतापूर्ण राष्ट्रीय सम्मान के लेल सत्ता पक्ष आ विपक्षी दल बीच सहकार्य भेनाइ कोनो आश्चर्य के बात नहीं रहल राष्ट्रीय सभा सदस्य वृखे चंद्र लाल के कहब। नेपाल में ऑनलाइन पत्रकारिता के विश्वसनीयता घटित गेल कहैत सरकार वाला से चिंता व्यक्त। भारतक संसद अन्य नागरिकता संबंधी कानून में मुस्लिम समुदाय के धार्मिक रूप से विभेद कयल गेल कहैत जारी रहल आंदोलन में 3 गोटे के जान गेल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।